जेहन किशोरी मोरी तेहन किशोर है, विधि ना लगावल जोड़ी तेहन बेजोर है, विधि ना लगावल जोड़ी। मालो जाल कहै है ने लोक सब, माल जाल माल जाल माल जाल के अगर टाइम टेबुल सानी भूसा नहीं लगा के दियौ, हरियरी नहीं दियौ, तऽ ओहो एक सेर जे दूध होइए सेहो दूध देनाइ बन्द कऽ देत। हरियर पर तऽ दूध बोनियाके होइ है। आँय की करियै, भरो दिन लागल रहै छी माल जालमे, भरो दिन घड़ी घड़ी कुटिए रे, घासे रे, थैरे भूसा रे, सब किछु केने रहै छी भरो दिन। की करू, आँय मालके नहि सेवा करबै तऽ कतऽ से हेतै? दूगो रुपैआ जे आमदनी आबैया इएह माल से। बाबुआ जा जा दाइ गे, गे दाइ गे, तू किया कानै छ गे बेटी? बाबुआ घुमे मारलक हमरा। मारलक गे? के मारलक गे? आय के मारलक तोरा? तोरे पाउन को में चार चोरी के मार मारलक हमरा। ले मनमा गे। हाँ। बुझी बुझी से किया मारलक दाइ तोरा? आय पूरा काम धंधा कहिए दै छियै, एतै हमरा चार चोरी के मार मारे कहियो को काम नहि बाप केलक। रे बाप, एक नंबर के लहंगरा जमे हमरा पकड़ा गेल। आय हमरा बेटी के जे गाड़ी गाड़ी मार के भगा दैया, ई नीक काज करै छै? आय दाइ तू नहीं का गे, तोहर बाप जिंदा छौ, भाई भौजाई छौ। आय अरे तोरा तऽ टेंशन लै के जरूरिये नहीं छौ। आय एले हन, आराम से रह रह हमरा दरवाजा पर आ देखै छै कहिया तक तोरा छोड़ने हो ई ब्राह्मणमा आ कहिया तक नहीं आबै हो तोरा ले जा। देखै छियै एलै तऽ ठीक छै आ नहीं एलै तऽ पर पंचायती ओकरा पर बैसेबै। तू चिंता क्या कर, जा जा जा, भौजी है आंगने में, जा जा, हमहूँ कुट्टी काटि के आबै छियै, जा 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 जा। बुझक तऽ हे भगवान, आँय, एते राजि माजि के अपना बेटीके बियाह केलहुँ धूमधाम से। आँय कहलहुँ हमर बेटीके रहत सासुरमे बढ़िआँ जकाँ बसत रमत बसत, आ से देखक हमर जमाएके आँय मारि पीट के भगा दै है। बुझक तऽ सबके जमाए नीक हेतै, लेकिन हमर जमाए कहिया नीक हेतै से नहि कहि। दाल बिना भात के भतार बिना रात के मन मन लागता, सजन माँ करन वीडियो कॉल देखे के मन करता, बलमुआ करन वीडियो कॉल देखे के मन करता। और सब कहू की हाल समाचार छै? ठीक छै, राखै छी। खुश रहू, खुश रहू। गेताय गेताय ई धोछी के अपना सासुर में जी नहीं जात के रह सकले, घिरी घरी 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 खाली नहरे में आवे पर चट्टी ना चाटेला। के की बात दाई? भौजी हमरा खूब मारलक तेला हम चलि एली है। ओ त अहाँ के मारलक त अहाँ चलि एलियै? हाँ। आँय बाप रे, एते दुलरी छियै ना से हमरा कुछ समझ नहीं आवे है। एगो धन में धन अही एगो बेटी छियै, आरो कोई बेटी नहीं है या? हम सब बेटी नहीं छियै, हम सब केना सासुर में रहै छियै? आँय एगो अहाँ ढारक सीख लेली है कि दसो दिन नहीं होया सासुर में नहिरा चल आबै छी? भौजी एना किया बोलै छियै अहाँ? मारे है पीटे तऽ लोक नहिरे ने जाइ, नहिरा किया रहै है? आँय अहाँ एते डांटै छियै, हमर माय रहते जिंदा तऽ अइतियै ने अभी बाप रे बाप। के धरती। माय कहाँ दुन जिंदा रहे तऽ धर पकड़ के रहते, आ भौजाई झाड़ू से झाँटैये। अभी हमें तो दुख से एलियै, वहाँ मारलक गारि देलक तऽ हम कहलियै जाइ छी नहिरा, भाई भौजाई तर माय बाप तर। ए एगो कान खोल के बात सुन लिया, अहाँ के सब दिन के नाटक भऽ गेलक हँ। कहियो ना कि हमरा खाय मलगोबा नहीं मिले सासुर में तऽ मलगोबा खाय ला आबै छी, एतऽ पर मलगोबा ज्यादा रहे ना ताहि दुआरे खायब। छी कहीं के आँय बुझक तऽ ई कोन तरीका है बेटी के? बेटी जते सासुर में रहे तते नीक रहे, आ ई घुरी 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 खाली नहिरा में एतऽ हमरा छाती पर दालि दग रे दालि दर रे। आ आबै है बुढ़बा तऽ कहै छै बुढ़ौरा के, ई बुढ़ौरे एकरा मन बढ़ै रे, बुढ़बा कहीं कम है? बुढ़बे सबटा करवाबै है। बुढ़बा सोचे है कि हमर पुतहु तऽ के खाय ला पेट में कचरो मन रो कहिए दैये ताहि दुआरे बेटियो के बजा रही अपना दाल दर रही हमरा कलेजा पर बैठ के। बेर बेर मौगिया हमरा से झगड़ा कऽ के भागि जाइ है, बेर बेर झगड़ा कऽ के भागि जाइ है। आँय, आइ जाइ छै ओकरा घरे पर जाके आ बढ़िआँ से जे है बेइज्जती करबै, ओकरा बाप के बेइज्जती करबै, ओकरा भौजाइ के बेइज्जती करबै। आँय, शादी बियाह कथी ला करै है कि घर लोक रखतै बसतै सब कुछ करतै काम धंधा करतै, आ से घर के एकोटा काम काज नहि करै है। आ से ला कहै छियै तऽ हमरा से झगड़ा लड़ाइ कऽ लै है, उठि खड़ा होइ है नहिरा भागै है, उठि खड़ा होइ है नहिरा भागै है। आइए तऽ घर पर जाके हम तत बेइज्जती करै छियै, तत बेइज्जती करै छियै, दूटा में से एकेटा करबै, या तऽ तू नहिरा रहबे या तऽ ससुरा रहबे, do and die हम कइए लै छियै, तकर बादे हम कतहु जेबै, तकर बादे जाइ छियै ओते पर हम बेइज्जती करबै घर पर। लोक सोचे है बेटी के बियाह कऽ कऽ फ्री भऽ गेला, लेकिन फ्री केना होइ है? अरे जब तक जिता जिंदगी रहबै तब तक किछु ने किछु लोचा लगले रहै छै। आँय, कनिया कनिया छी आ सुनै छियै? धनिया धनिया कथी करै छथिन? हैं? कहलहुँ खाना ये ला। खाना बनेलियै सबटा खत्म भऽ गेलै, हम अपने अकेले खा लेलियै सबटा। बुझियौ एना किया बाजै छी कनिया? आँय, अरे की भऽ गेल अहाँके? की भऽ गेलै? ई एगो बात कहथिन तऽ कि हिनकर बेटी जे घुरी घुरी आबै छन से कथी लए आबै छन घुरी घुरी? अब बुझियौ आइए कनिया दुखे नहीं आबै है हमर बेटी तऽ। आँय, गे दैया जे के ने दैया। भरमा मारै पीटैया हमरा बेटी के तें ने दौड़ल दौड़ल चलि आबैया। आइए मारते पीटते तऽ कतऽ जेतै लोक? नैहर नहि जेतै तऽ कतऽ जेतै? आँय, अहाँ चाहै छी हमर बेटी रेल में जाके कटि जाय, बस स्टेशन पर जाके मरि जाय? एगो बात हमरा कहत, हिनकर बेटी लड़ाई अथी हिनकर बेटी दुखी आबै छै, कथी बीमारी धऽ लेलकन कि कैंसर तैंसर धऽ लेलकन हिनकर बेटी के, कि हैजा धऽ लेलकन जे एतऽ आबै छन बीमारी ठीक करे ला? खबरदार, एको बात नहि बाजि सकै छी अहाँ। आँय, एना किया बाजै छी अहाँ ये? अरे किया नहीं बजबै? बीमारी धऽ लेलकै, ई जे बीमारी बेटी के अहाँके पाछ लेके धऽ उड़ै छथिन, ई बेटिए के हर घड़ी पाछ लेके उड़ै छथिन। केना एक ने बात ई उड़ियै? कहथिन, दमाद से पूछै छथिन कि हिनकर बेटी की गलती अरे करै की छथिन, करे करै छनि? आँय, हमर बेटी के कोनो गलती नहीं है, ई जे गलती करैत हेतै ने मनमा करैत हेतै, पी खा के ओ। आबैत हेतै आ पाइ कौड़ी जे हमर बेटी मांगैत हेतै तऽ दै दैत ए, नहि हेतै। कभी भी सोच लेथिन कि एक हाथे ताली नहीं बजे है, दुनू हाथे ताली बजे है। जब तक दुनू के गलती नहीं रहे ना तब तक कोनो बात नहीं होई है। अहाँ चुपे रहू, अहाँ तऽ बाजबे नहि करू। हम ओकर बाप छियै, हम सोचबै केना की हेतै। अरे नहि हेतै नेमहनमा तऽ जेबै काल्हि खुना दू गो आदमी के लऽ के आओ तऽ पोर पंचायती तऽ बैसबै। हिनका कहे के किया मारै मतलब की पीटै? छल कि बेटी हिनकर हर घड़ी अरे घड़ी खाली कोन बाप के पंचायत चोरी। अहाँ की बैसेबे? हम अहाँ पर पर पंचायत बैसा, बुझा। हम अहाँ पर पर पंचायत बैसा। एलहुँ आँय? चाच चकठवा कहाँ के नहि तऽ फेर फेर देखू हमरा हाथ के जाइ लागै छै तऽ मारि आँय? देब हम। हुरियाट के मारि दै है। हमरा बेटी के जे अहाँ मारि पीट के भगा दै छियै से कथी लए यौ? आँय? बेटी के जे मारि पीट के भगाबै छी तऽ कथी ला मारि पीट के भगाबै छी से नहि कहै छी? आँय? हाँ, चुप। हम नहि भगाबै छी बेटी, एक अपने नंबर भागै जानी झल्ला छी अहाँ। आँय? हम जे जानितहुँ हमर जमे यहाँ नहि आयत तऽ हम ओहि घरमे किनो बियाह करितहुँ, किनो नहि करितहुँ हम अहाँ। यौ हमरे यहाँ खराब बनबै छै भौजी, देखियौ केना हमरे नहि खराब बनबै बनै छै। छै? ये केना नहि पाहुन, बनै? अहाँ गंगा जी के पैस के कहबै ने कि हिनकर बेटी खराब है तऽ ई कहियो बेटी के नहि खराब कहैया। एक बात बताउ बाबूजी, कहबै कि माय बाप के खाना पीना बना के देला तऽ की गलत भऽ गेलै? घर के काम काज करे ला कहबै तऽ हम गलत भऽ गेलियै? घुसती, आँय? घुसती। ना, ई घर के काम काज दुआरे बुझो दिना तऽ हमरा से झगड़ा होइ है, मारि पीट होइ है। देखियौ आ काम काज एकोटा ने कोइ रहे, हट घाली खाली चौकी पर पलंग पर सुतल रहे, आ काम के डर से कोठी में घुसिया रहत, चौकी तर में घुसिया रहत, आ बुझियौ। खोजब तऽ बाद में निकलत। के यौ हमर दाइ बेटी? लगा आब दो, तऽ की? दाइ लगा देथुन सासुर में आँय? दाइ अरे बा। देतन। लोक बियाह शादी कथी ला करे है? आँय? कि पुतहु या तऽ घर में तऽ हमरा अयो सुख है। भनसो भात नहि बनबैया हमर बेटी। हगला के ऊपर छाव नहि दै है। तू जो कहो। बात करै छी दिमाग खराब हम करै छी। कुट्टी काटै छलहुँ तखन दौड़ल आयल आ हमरा की कहे बाबू मारला का तोहर ने मनमा। उहे सब दुआरे कहै छै तऽ झगड़ा कऽ के भागि आबै है काम के डर से। अहाँ नहि मारने छलियै? नहि, पुछियौ सब ने पूरा सकराउ। हे भगवान बुझाउ चलू तऽ। आ हमरा दोसरे बात कहैया। अइलै अइलै दाइ अइलै बा। गई गई की कहै छौ? हैं? तू ओतऽ काम काज नहि करै छी? हैं? आ तू हमरा यही कहै से हम बाबू हौ, सब काम करै छियै कन तैयो हमरा मारैया। हैं? हमरा देह फक फकाइत रहे, कमजोरी हो गेल है जे। देखै देखियौ मारि कऽ हमरा राखि दे। कमजोरी भऽ मारि कऽ राखि दे। गेलै, एकोटा धिया पुता भेलै हइए ने, उहे में देह फकफकाय, जकरा धिया पुता हेतै तऽ की होतै? बुझियौ आँय? ले भनमा दियौ कुर्सी, दियौ पाहुन के कुर्सी दियौ। आ बुझियौ पाहुन, आँय आ ई दोसरे तेसरे बात हमरा कहे आ तऽ आ हम बुझिए कि हमर बेटी नीक यऽ, अहाँ खराब छी। बाबूजी, कोई भी केकरो पर इल्जाम लगाबे से पहिले ओकरा बढ़िया तरीका से जांच पड़ताल कऽ लिअ, तकर बाद केकरो पर झूठ फूस के इल्जाम लगैयौ। आ बुझियौ, आँय? भला बुरा कहि देलहुँ तामस। पानी ला के दियौ न मठ आ सुन। हमर नहीं पुतहु तऽ कहैत रहैया तऽ हम पुतहु काम के बात चोर नहीं तऽ एक नंबर के काम चोर है। कोना से बुझियौ, एना में केना सासुर बसतै जब ओहे ने काम कहै काज छी नहि आ करतै? केना हम रखबै एना मे? बुझियौ, एकरा खाय ला थोड़ी रखबै। सही बात। देखी देखी, देखलखिन। एकर आदत, आदत है एकर, आदत है। अब अहाँके सामने पीटब, एकर आदत है, सामने पीटब अहाँके, आदत है एकर, आदत है एकर। तोरा से कल को पानि दै ला तब तू गिलास खाली दे। हम भौजी के दै छली गिलास पानी फट! पिला हमरा देह आइ जे तू काम काज किया नहि करै छिकै? कमजोरी से चले के नहीं मन करे। सही में तू काम कर छे, सही में काम कर छे। अखन तोरा कल को पाहुन के एक गिलास पानि दे ला, तू खाली गिलास देली के हैं? इएह काज कर छे। हिनके बढ़ावा छन, इएह बढ़ैले छथिन आ बिगाड़ले आ छथिन। एना जे चल चलन रहतो त क्या घड़ी तोरा सासुर में बास दोगे? हैं? ई चलि जाथिन साथ में, बास भऽ जेतै। बाप रे बाप, जब नहीं कोनो काम काज करबिही तो तोरा नमहर माँ की पूजा करतौ, आरती। अब अहें बतैयौ, हम की करियै अहाँके बेटी के? रखियै कि नहि रखियै? आँय, यौ, ओन ओन के अरे के सुनै रखतै? छी? किया नहि? तू हमरा बेइज्जती कलौ करबे? बनता नहीं करे का मन करे, हम नहीं करबे कलौ बनता। कलौ बनता। हाँ। चल, तू की चाहे छै गे? आँय, गरीब बाप कोना कोना के बियाह केलकौ तोरा से हमर आत्मे जानैया, आ तू कहै छै एना हूँ। आँय, आँय गे, कम से कम हमरो इज्जत प्रतिष्ठा के बारे में सोच। आँय, अगर जे तू कुछ करबी वो तो बापे माय के नाक कान करतो ने गे। की कहते, केहन बाप माय छलै पकड़ू झोरा। जे एगो लुरि नहि सिखेलकै, एगो व्यवहार नहि सिखेलकै। तोरा तऽ कुमारे में कहै छलियै, दाइ गे, भौजाइ नंग मिलल जुलल रह, ओकरा साथे काम काज कर ताकि आदत बनल रहतौ। यौ पाहुन, भरि हमरो जिंदगी तऽ कोरि कहियो बनि के बटंटा नहि रहि होइ गेल। छलै। कामे काज खातिर ई भरि सब दिन बात सुनै छलै हँ, आ कोनो बात जे बजबै ने तऽ उठते लड़ेला। आइ से काल्हि अहाँ के सब बाद ने एतो बतैयौ। करबी? आब नहीं अबे, आब हम काम सब- करबी ना ओतऽ? हम पूरा काम धंधा करबी आब हम। कब क्रिया खा लेना? के क्रिया खेतै? बाप क्रिया खा। हमर क्रिया खो। तोहर क्रिया कहै छै बाबू, पूरा काम करबे आब। सुति उठि कऽ अगना घर करबे, बर्तन बासन करबे, कलो भनसा सब करबे। हाँ। आब हम ई राक्षस भौजाई के घरे कहियो नहीं अबे आब। बुझा बुझा। आब हम देख एबे लियौ नहि। बाबूजी, कहि रहल ने, जा कहि रहल ने। हमरा लऽ जाइ छियै, अगर काम धंधा नहि करतै तऽ हम बेटी के छोड़ देबै, हमे समझ के चल। अहूँ नहि मारबै पिटबै, बुझलहुँ? चल। कनि ओहिया के राखबै हमरा बेटी। ठीक है, गोर लगै छी। आ कोनो काम नहि करत, एकरा काम कर दे। अपन घर खराब। कहल सब अपन करे में कोनो लज्जा नहीं छै। जाओ, लऽ जाओ। आब बात समझ में अयलन? आब मुँह किया नीचा गिर गेलन? तखन से ढकरै छलखिन हँ। जाओ ना यता से, हम बुझै छी। जाउ ने, करै छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै? अरे के बेटी वाला चाहे कि बेटी हमरा घर पर रहे आ हमरा देहरी निपैत रहे? आँय, कोइ चाहे यौ? अरे हर बेटी वाला चाहे कि बेटी के शादी विवाह कऽ कऽ ओ जतेक सासुर बसतै ततेक बाप मायके इज्जत प्रतिष्ठा बढ़तै, पाग बढ़तै। आँय, आ जब एहि तरहके बेटी काज करे लगतै, घरमे काम काज नहि करतै, खाना पीना नहि बनेतै, आँय, आ घड़ी घड़ी भागि जेतै नैहरा, तऽ नैहरा कते दिन काम देतै? अहेँ कहियौ तऽ। बेटी डाटीके काम छै कि घरके काम काज करी, चूल्हा चौका करी, आँय, बर्तन बासन माजि ली, खाना पीना बना ली, ताकि मर्द पुरुष उठतै तऽ खाना पीना खोजतै तऽ कतऽसँ देबै? बनल रहतै तब ने देबै। आँय, आ से देखियौ, ओहि कारण छोट छोट बात कारण हमर बेटी एतऽ चलि आबै दौड़के। आँय, एना एना करैके चाही? एना किन्नो नहि करैके चाही। अरे बेटी डाटी छी, जतेक काज काम काज करब सासुरमे, जतेक रहब बसब ओतेक बढ़िआँ, ओतेक बाप मायके इज्जत प्रतिष्ठा बढ़ल रहत। आँय, तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटी करै छै।